दो तोरी के के हा टन टन अबैत रहैया। ए हेलो, हाँ हाँ, हम डमरुया छी, डमरुया बाबा। कहू ना, की समाचार? गेदैया, ई बाबाजी आ मोबाइलो बाकी है। कथी भूत दैन है? डराय के कोनो बात नहीं, डराय के। जकरा भूत लागल है ओकरा दह दह मोबाइल कान में भिराव रह, यही ऐसा जो मंत्र मारबै ना, आय भूत 9 2 11 बजते। गे my, गे my, ई बाबाजी आ केकरा भूत छोड़बी मोबाइले में? है हमरा देखा केहन केहन काल सब थर थर कापे है, जिन सब हमरा तऽ अजरे पजरे रहै छै। है, नहीं लाही मोबाइल। हाँ, लाउड स्पीकर, लाउड स्पीकर खोला। हाँ हाँ, अब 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 हे भू औ कथी करै छौ? है चुप ना, जहाँ माने से भूत के ठीक करै छी मोबाइल में। दो तर के अगाड़िया धरू, हम मंत्र पढ़ै छी। अब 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 हु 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 हे ओ। गे दैया, ई कोन मंत्र पढ़ी है? सुनो, एगो बात कहै छियो। तुलसी, तुलसी जे जानै छ ने? हाँ, चारि गो मुँह में कह चबा लिअ, गला में धऽ लेतै, ठीक भऽ जेतै। हाँ, होतै। राख राख राख। तू अपने भूत खेलाइ छा। राखि देलकै। कथी? तू अपने भूत खेलाइ छा। है, हम कैला भूत खेलबै? हम दोसर के भूत ठीक करै छियै। मोबाइले से? हाँ हाँ, मोबाइले से ठीक कर दै छियै। अब दुराहु छै ने, 4 कोस 5 कोस है के, तऽ ओखन हम जाइ सकब, ताहि दुआरे ऑनलाइन ऑनलाइन ठीक कर दै छियै मंत्र से। ए ऑनलाइन बाबा छ? है, कथी बजै छै? है, ऑनलाइन बाबा नहि छै, हम डमरू बाबा छी। जो जो ऐसा। हौ, हम कतऽ जाइ हौ? है, जखनी मन होय तखने कुत्ता जकाँ झाँउ झाँउ रहै छै करे। हम तऽ बैठल रहली आ तू भूत खेलाय रहल। भूत खेलाइत रहले, दिमाग खराब करे छै। तोहर दिमाग खराब कर छी, तू हमर दिमाग खराब कर दै छ। जम्बा लगी रही छी से कते चिकन हवा खाइ रहली हम, आयल के भो भो कर हमर दिमाग खराब कर देलक। बाबा गिरी छोड़ा देबी हम, हमरा से बेसी लगती तऽ हमरा चिन्ही नहीं से हम के छियै। हम छोड़बै? हम सब बाबा गिरी निकालि देबै। हम हमरा उल्लू बनाय कही तऽ ओते विश्वास छल हमरा। कतऽ जाइ छथिन? कतऽ हिनकर बेटा? हमर बेटा मंदिर में रहै छै, हमरा लग नहि रहै छै। मंदिर में रहै या चाहे कतौ रहै है, लबरै केला करे हिनकर बेटा। कथी भेलो से? हमरा देने छला फूल पढ़ि कऽ, बोले घर वाला कतौ नहि जाय, आ जखन तऽ फूल देली तखन तऽ उड़ि गेलै। आँय, उड़ि गेलो? तऽ नहीं हमरा मन में, हमरा नहीं हमरा घर में हमर घर वाला। है, ओकर कहल के कहल के करेला? ओकर कहल हम नहीं कैलियै, पहले हमर मन पतियैलक, बोलिए एना एना बोलू करबा तऽ ठीक रहतो, आ कुछ ढोवा डिमांड केलक हमरा से, तऽ हमरा लागल भैया में कोनो पावर है, तब हम विश्वास कऽ लेली। है, ओकरा कोन पावर है? मूर्ख है वो, से ओकरा में लागि गेला है। गेदैया, तऽ मूर्ख है चाहे कुछो है, तऽ हिनकर बेटा ला टिक्का चंदन कऽ के जे घूमै है तऽ कोनो औरत के विश्वास भऽ जेतै ने। अभी हमरा पर पिटाइ छै से पहले हमरा पूछला? से तऽ हिनका हम नहीं पूछलियै। जब हमरा नहीं पूछला तभी तखनी हमरा केना पूछै छै? गेदैया, तऽ हमरा समस्या पड़ल, हिनकर बेटा है ने, तऽ हिनका नहीं पूछबै आखिर ओ कते दिन तक लबराई करते टोला में, कते के बेवकूफ बनते, से कहथिन तऽ पहले। हमरा से सब नहीं कहा, जा ओकरे से फरिए हा। उ कोनो हिनकर बेटा नहीं है से? वो हमर बेटा रहती ना, हमरा काबू में रहती ना। तऽ काबू बेकाबू हिने कहने है, काबू में राखा नहीं भेलै, बाबाजी बन के पूरा टोला के लोग के बेवकूफ बनेने घूरी है। वो बाबाजी बन के ठकियो ने पकड़ के ढलैया करा। तो वो कोनो दिन दूर नहीं है, टोला के सब मगी मिल के आ मार मारते। मारा साथ पीछा हमरा वैसे मतलब नहीं, हम जाए से अपना काम हम तो से। से है, तखनी नहीं आती बचावे ला। हम नहीं करबो। हमर बेटा है, बेटा नहीं कहते न तो हिनो के थुर थार देते टोला के लोग। ई कहे त के नहीं, वो हम बुझै छी कत्ता होते से, उ कुटियाला होते, वहे जाके हम देखी तहस नहस लगा दै छी कनी। की बात? की बात? ओए, की बात केला ला? की बात है? परती में की हो रहल है? ओए, परती में हम कथी करब? ओनाहिते बैठल छी, आराम करै छी। ए, परती में आराम होय, घरे नहीं होय आराम? जाना जाना, घरे जाना, खाना नहीं बनला? नहीं भेल, लेकिन तरकारी चढ़ल ही। जाना खैहा, जा खैहा, आराम से घरे में रहिहा आ एना हुल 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 नहीं कर, बुझला? आइहो जीजा, एगो बात कहियो। कथी? आइहो जीजा, मोबाइल से भूत हटी है? मोबाइल से भूत केकरा लागल छलै से? नहीं, पहिने कह न ई बात। भाई, मोबाइल से केना भूत भगतै हैं? मोबाइल में कथी जादू अथी है, हड्डी गुड्डी के तंत्र मंत्र है? ओहिके लागी धामी अबै है, जकरा भूत लागल रहे तकरा घरे। हाँ तब धामी भोर छोड़बे भूत तऽ की मोबाइल छोड़ा देतै भूत। नहीं उ नहीं है, हाथ पर बाबाजी बनलै हमरा मारल की गाल पे। हाँ हाँ जे भूत छोड़ भी रहले मोबाइले में से। मोबाइल में से भूत छोड़बैत रहलियै? हाँ। भक ओहि ओकरा कोन ओकर दिमाग है ने, ओकर दिमाग है कि खुसै गेल है बुझलह। बजै कथू बजाइत रहै कथू, पागल जकाँ करैत रहै, नहि देखै छह तोरा दे दऽ देने रह विभूत, माटी घसरेला विभूत कहि कऽ। हाँ। पागल भगा ले, किनका करेक भगा ले बुझलह। आ केना करे छु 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 एना एना कर रहलै। तोरा देख कऽ करै छला मोबाइल बेर रख कऽ। नहि जिया कोनो भूत तूत धऽ देतऽ बुझलह ने। हम नहि जाइ छी। हाँ नहि जिया, जा कर, जा जा चल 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 जाइ छी तोरे बजाबै एलियो। हाँ ओकरा दिल्ली पंजाब चलि तोरा जाइ भूत धरा दे तोरा बैठल छा। ए जा अया गाय टेने है जा। तो तोरा हमरा गांव के पूरा इतिहास तोरा था है, सार कत के गारल है। प्रणाम बाबा। हाँ कले भोजन भ गेलै, पा लीती अपना ही। स्नान करके भोजन करेगा। ए स्नान करके बाबा भोजन करेगा। अच्छा ठीक है बाबा, ठीक है ठीक है। अही कुटी में बुझाइ रही बाबा, बाबा नतावा भैया। अरे रे रे सीताराम जय सीताराम। सीताराम सीताराम एते करी मुंह दुखाय नहीं है। कथी के मुंह दुखाय है? परमात्मा जी के शरण में छे तो मुंह दुखाते हैं। कैला आयल छा से कहा? कहली हमर काम तो उल्टा भ गेलै। कोन काम? केहन काम? कोन काम उल्टा भ गेलै? ही नहीं देना रहे फूल पर आके बिसर गेलखिन। ए फूल देलियो से कथी भेलो, केना भेलो? देलिए उ फूल। आ जखन ते फूल देलिए तखन ते से मर्दवा हमरा नजर पर नहीं है, गायब भ गेलै। देखदा केना गायब भ जेतै? कतौ होतै गेल। कतौ नहीं है गेल, सत्तर तक लिए गांव में नहीं घरे है। आ जाय अगर जाय के रहले ते ठेक गेलै। क क क क कत ठेक गेलै? कत से रे हम कहने वंचित करबे के लागी। ए फोन ओइ कनिया ल चलि गेलै। तो उ कत गेल होतै? हमरा शंखा मारे ओतै गेल होतै। हे तोरा शंखा मारे छ त चलि गेल हेतै। ओना ठीक है, टेंशन लेबऽ के कोनो बात नहीं कनिया। ओना हम साँझ में आसन पर बैठबै ने त अपन तंत्र मंत्र से देखबै कत गेल है, कत भटक रहल है बचवा। अब हिन हमरा साँझ में कहतै? हाँ कनिया, धरफर के कोनो बात नहीं, धरफरनी नहीं करा। और साँझ में कहलियो तो साँझ में कह देबो, घरे पैस के कह देबो कनिया। ठीक है, हम साँझ तक ले वेटिंग करै छियै। अगर हमर घर वाला हमरा घर नहीं अइलै तब सब हम बाबागिरी निकाल देबै हम। हे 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 गुरु महाराज हमारे यही है, जे मनो से नहीं बात चुपे चापे निकल जा। हम तो जेबे करै छी, लेकिन ई बात दिमाग में धऽ लेथिन, हमर घर वाला साँझ मेरा घर चाही। अच्छा होते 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 कनिया। होते होते करैया। बढ़ा, बढ़ा। हमरा घर सब बात कहै, हमर दियादनी बात कहै, हमर भैंसुर बात कहै। बोले झूठ फूस के बात फैला में पड़ै छ तू। हाय, हम झूठ बाबा है, हैं? इतना को ठीक काया हूँ, क्या झूठ है वो मंत्र? सब कुछ जते कोई के सुन लिया नहीं से सब कुछ झूठ है बाबा। हम झूठ है, हमारे गुरु जी क्या वो अभी झूठ है? गुरु जी झूठ। आ हिनकर बाबू से भेटलिए है रास्ता में, तो हिनकर बाबूजी से बात कहै छलै, केना हम विश्वास करिए? हमारा पिताजी का कुछ नहीं मालूम है। हाँ। हमार पिता एक तो देखने में छोटा है, उसका छोटा दिमाग है, हम क्या करता है ना करता है उसका कुछ मालूम नहीं है। ठीक है, अखनी हम जाइ छी पीत ठंडा क के, लेकिन याद रखथिन बड़ पीत लहरल बा हमरा। होते होते जा। हम एते विश्वास कैलिए अपने पर, आ पूरा टोला के बात सुनै छी ना तो हमर मन भटक जाइए। तोहर विश्वास पूरा भ जाता, हमरा पुण्य विश्वास है। पुण्य विश्वास? अब बाबा एगो बात कहथिन तो अखनी तक लिखी हन कोन पुण्य काम करके देखै नहीं लोग से कने हमरा विश्वास करा देथिन तो। अपना गांव में कोनो पुण्य नहीं भेल छै, लेकिन चौथरपी त नाम चर्चा में है ने बाबा के। अच्छा ठीक है, दोसर दोसर गांव में हिनकर चलल है ना, हाँ। काम कैने है ना, तो हमहू विश्वास करै छियै। कखनी अइते हमरा घरे हिन? अच्छा बढ़ा ना, बढ़ा ना, हम अबै छी तोरा अंते। हां तम जाबे करब की? अच्छा होते जाइल जा। अरे बाप रे बाप, बाप रे, हम अपना जिनते तक कहलियै झाड़ा के जे पता लगा देबी, लेकिन हमरा लग कोनो तंत्र मंत्र जे छै जे हमर गुरुदेव, अब गुरुदेव जे करता हम तऽ चालू छियै। हम तऽ सर्च मारि सकै छी कि कतऽ गेल है ई छौड़ा, उएह करबै लास्ट में, कथी करबै नहि होतै तऽ जवाब तऽ कोनो देबऽ पड़तै। एना जवाब नहि देबै तऽ टोलमे हमर घिनाइ हेतै। ताहि दुआरे कहै छी गुरुजी, आ गुरुजी हे भोजन अपना ही पा लेथिन, हम चललहुँ। ई छौरी गेलै जीजा के बजा के लाबऽ कि ओकरा जर गेलै हाँ हाँ ही ही करऽ लागी। अखनी तक ले नहीं आयल ही के भनसा कऽ के धायल हियै, फेर हमरा कहतै तोरे लेट भऽ गेलौ। अपना जनते हम 5 बजे उठ के हरेल के सब काम धंधा कऽ के भनसा भात कऽ दै छी आ उड़ल फिरित रही। कतऽ रहि गेलियै गाय? कहाँ कतू रह गेलियै? जीजे के तऽ खोजे गेल लिया। कतऽ हो के जीजा? परती पर हौ, परती खोखरी हौ। परती गेला खोखरी कथी भऽ गेलै ओकरा से पीने उने है? दुई बुखारी रहलौ। गे कुछो सोचित होती तब होती, ओना करे तू बुझले। दूर तोरा गांव के लीला देखी छी न त हमरा बस पीत रही है पिया। जे मोबाइले में भूत छोड़ा दी है केना कर थू थू थुक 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 केना कऽ दै ही। तो जब तोरा कहै छु ओते नहीं बौआ घर में बैठ त छिछियाइल करा फिरी छे। कहै छी घर में बैठ त हम घर में मर जेबै त गरम में। बाप रे बा जना बुझाइया तोरा घर में एसी लागल हो के ओइए ना। हमरा गांव में पीपर गाछी है जैला जाइ छी बैठा जका कते सुंदर हवा बैरी नहीं। गई भेल नहीं गई जो जो कहीं कथी से चल न खाए लगी एक बेर चल मेहनत कर। तरकारी भ गेलौ? गे भ गेल तरकारी दाल भात सब हे। हमरा पूछल के त हम कहलिए नहीं भेल ही। दूर गई मन तक तोर थपिया देती बन गेल तब के लका जल्दी नहीं बनल है जान जल्दी बजा के लइहे। जाइ छी नहीं। जाइ छी न उठ जुठित रहे सब हवा घर में एक पैया। अर्जुन अर्जुन सर होते कता हम बुझे छियै घरे में होता है। हम बुझ सुझ के लोग के बुड़बक बनबै छियै कि ओना तोराइते बुड़बक बनबै छियै। अर्जुन बौआ, अरे बौआ देखिए के है? राम राम। ए बच्चिया अर्जुन नहीं है? नहीं है। नहीं है? झूठ बजै छी अहाँ। कहली ना नहीं है, चल गेल है ओतै। ए ओता याता कतौ नहीं वनी गेल है, हैया हैया हैया। कहै छी नहीं आइला नहीं है। ए नहीं ना? नहीं है। एगो बात के जवाब दे तू। कथी बाल बोलू ना। तू हमरा चिन्है छै कि नहीं चिन्है छै बढ़िया से से कह। हम नहीं केकरो चिन्है छी आ ओनाहितो तो भी हमरा कोनो मतलब नहीं केकरो चिन्ह के। हाँ हाँ पैसा लेल भऽ गेलौ तऽ केला चिन्हबही तू दोसर के? देखू हमरा जे से नहीं बाजू चुपचाप चल जाओ एला से। हम जाइला तऽ जेबे करबे लेकिन वो दिन याद कर जे कते प्यार दुलार हमरा से कैले। देखू जे से नहीं बाजू हमरा घर में अखन कोई नहीं है, निकलू तऽ। ए कतऽ निकलतै? चुपचाप कहली ना छोड़ दिए के लागी छोड़ दू। छोड़ा ले पावर हो तो छोड़ा ले। देखू हमर भौजी घर में हला करो मन में हवा डर की नहीं है से पहिने कहू तऽ। मन में तो डर है लेकिन मन में बातो बहुते है। लेकिन वही बात अहाँ बुझा सकलियै? कोनो जरूरी नहीं हमरा बुझा बुझी करऽ के, निकलू। भाषण करऽ लागी। तऽ हमरा पूरा विश्वास भऽ गेल कि अर्जुन अही है। ओनाहितो हमर गुरुजी कहने है कि जबरदस्ती प्यार नहीं करल जाए है। हम एकरा जरे जबरदस्ती प्यार करे के खोजे छियै, ई बढ़िया बात नहीं है। आप प्रण लइए लेने छियै कि जिंदगी में शादी विवाह नहीं करबै तऽ नहीं करबै।